नमस्कार। अखन विवाहके सीजन चलि रहल छै। ओहि क्रममे हम एकटा कविता लिखलियै, जाहिमे हम भाव देखा रहल छियै एकटा लड़कीके बाबूजीके, जेकि अपना बेटीके कुटमैतीके लेल एकटा लड़काके घर गेल छथिन घर देखैके लेल। तब की भाव अबै छै, ओ की ओतऽ देखै छथिन, से हम कविताके रूपमे लिखऽ चाहलियै। कविताके शीर्षक छै, लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। शीर्षक छै, लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। कविता शुरू होइ छै, बात करे मधुर भाषामे, बात करे मधुर भाषामे, संस्कारमे पढ़ाइ छै। नहि ओ शराबी, नहि ओ कबाबी, नहि कोनो झै झगड़ामे जाइ छै। आ बुझायल तऽ संत सन जीवन, बुझायल तऽ संत सन जीवन, मुदा मुट्ठीमे फाँक नहि समाइ छै। लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। आगू कहै छथिन पिता, ललाट चमके चान सन उज्जर, ललाट चमके चान सन उज्जर, कानसँ बाबरी आ हँसीसँ सज्जन। ललाट चमके चान सन उज्जर, कानसँ बाबरी आ हँसीसँ सज्जन। दाँत ओकर दूध जकाँ चमके, गुटका सुपारीसँ भय ओ खाइ छै। आ कयोटा डिग्री टाँगल देखलहुँ, कोनो हीरोसँ कम देखऽमे नहि बुझाइ छै। लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। तब आब ई तऽ लड़का के वर्णन केलखिन। आब ओ लड़का के घर में जे सदस्य सबके देखै छथिन तेकर वर्णन करै छथिन ओ लड़की के पिता अपन भाव में। ओ कहै छथिन, बाबा के छै लकवा मारने। लड़का के बाबा दिया कहि रहल छथिन, बाबा के छै लकवा मारने, हुनकर पैर दुनू सोहराइ छै। आ मरलहिया सन एगो बुढ़िया दादी छै, बिन चश्मा के नहि किछु सुझाइ छै। दुनू छथि भगवान भरोसे, सब दिनमा चलै दवाइ छै। आ घरक फाटल जाजिम देख बुझलहुँ, दिल्ली बम्बई इलाजक के नहि उपाय छै। सिरमा लंग के दवाई के शीशी सेहो खत्मे जकाँ बुझाइ छै। लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। तब कहै छथिन, माय छथिन सुन्दर व्यवहारिक, माय छथिन सुन्दर व्यवहारिक, नीके कुल के बुझाइ छथि। हुनको मन मसोरल देखलहुँ, साड़ी मे कोनो नहि कढ़ाइ छै। कल से पानी भराइ छै, आंगन गोबर से निपाइ छै, अखनो गोरहे से चूल्ही फुकाइ छै। टीवी मोटर गैस नहि देखलहुँ, कुर्सियो गिनले जकाँ बुझाइ छै। लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। आगू कहै छथिन, बाप छथिन संघर्षशील, बाप छथिन संघर्षशील, हुनको गुदरिये कुर्ता सियाइ छै। बाप छथिन संघर्षशील, हुनको गुदरिये कुर्ता सियाइ छै। एकठाम खधिया कोरि कऽ दोसर ठाम खधिया भराइ छै। कहुना कर्जा पैंचा उधारी मददसँ घर कहुना कहुना घिचाइ छै। अखैनो साइकिल के चढ़ाइ छै, अखैनो साइकिल के चढ़ाइ छै, चप्पल मे टाका सेहो मराइ छै। आ लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। नहि छै कोनो खेत पथार, नहि कोनो माल जाल के उपाय छै। नहि छै कोनो खेत पथार, नहि कोनो माल जाल के उपाय छै। दूटा छोटका भाय छै, दुनू के पढ़ाइ छै। घरक देवाल मे लेबा लागल, खपरा साले पीछू छड़ाइ छै। लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। आब बेटी के बाप ई तऽ कहि देलखिन लड़का के और लड़का के घर के वर्णन। आब ओ कहि रहल छथिन अपन मनक भाव जे हुनकर दिमाग में चलि रहल छै ओ लड़का के घर देखी के बाद। एकेटा अछि बेटी हमरा, एकेटा अछि बेटी हमरा, भविष्य समझौता करब कोना। एकेटा अछि बेटी हमरा, भविष्य से समझौता करब कोना। बेटी के बाप होनाइ भूमिका कष्टदायी छै। अपने बेटा घर पर बैसल, मुदा हमरो चाही सरकारी जमाइ छै। ओतऽ सब कहे शुभे, एतऽ मन हमर कुहे। कहै छथिन जखन लड़का के घर गेल छलियै घर देखी के लेल, तऽ ओतऽ सब कहलखिन हो हो आब शुभ शुभ करै छी, आब कहिया के दिन रखबै, कहिया आगू के बात बढ़तै, कहिया सिद्धांत हेतै, कहिया दिन ठेकबै। ओतऽ सब कहे शुभे, एतऽ मन हमर कुहे। लेकिन हमरा तऽ ओ लड़का तऽ जचल, लेकिन घर नहि जचल। ओतऽ सब कहे शुभे, एतऽ मन हमर कुहे। तें ओ कुटमैती छोड़लहुँ, लड़का छोड़लहुँ, धरफड़ी मे विदाई छोड़ि कऽ दौड़लहुँ। तें ओ कुटमैती छोड़लहुँ, लड़का छोड़लहुँ, धरफड़ी मे विदाई छोड़ि कऽ दौड़लहुँ। घर मे बेटी पूछे, घर मे बेटी पूछे, बाबूजी की ओ लड़का बेजाय छै? घर मे बेटी पूछे, बाबूजी के ओ लड़का बेजाय छै? भऽ सकैए हमर बेटी के सेहो लड़का कोन ठीक पसन्द हेतै, फोटो सोटो देखने हेतै। तऽ लड़की पूछे छै, बाबूजी के ओ लड़का बेजाय छै? आब की कहू बौआ अहाँके, हमर आँखि मे लोर भरि जाइ छै। एकेटा अड़चन एहन विशाल, जैसँ हमरा हानि कहाइ छै। लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। लड़का तऽ नीक छै मुदा कमे कमाइ छै। धन्यवाद।